तोरा की भेलो ए हट कर बुढ़वा ने छोड़ो तोरा पटक मार देबो मार देबो भाग हमरा लग से ये की भाग भाग बुढ़िया भाग ये की भऽ गेल? भाग सब भाग ककरो नहीं छोड़ो सबके मार देबो सबके मार देबो ये अखने तऽ कते नीक छलही गै मार देबो सबके मार देबो ये कैला मार देबी की केलको तोरा जे मार मार देबी देबो की केलको रह तोरा देबो मार देबो हमरा से हट कर सुन ना ककरो घर में रह देबो की केलको एक तोरा एक गे? के के मार देबो मारलको? के तोरा मारलको जे तू सबके मारबी खून कऽ देबी हमरा नहीं चिन्है छी के छी तू हम ही छियौ के हम छी अरे हम ही छियौ के छी गे अब ये तऽ कते नीक छलही रात में जो सुतै छै आ पंखा जे चलै छौ उ के चलाबै छौ हमही ने चलाबै छियौ कहाँ जे रूम में जब ये, नहीं छड़ुआ तऽ हमर ताला बंद कर दियो बाथरूम हमर में। बेटी तोरा की बिगाड़लको हमर बुधनी नहीं भोली छोड़बो। भाली हमर बेटी तोरा की बिगाड़लको जेकरा में बे, घुस छोड़ गेली दे गे गे। नहीं गे, छोड़बौ हम ककरो नहीं छोड़बौ गे नहीं नहीं छोड़बौ तू के छी बता ना गे हमही छियौ हैं कहलियै ने हमही छियौ के छी हमही छियौ हम के छी तू हम ही गे आ जाओ ए माटी पर छै ने ते एकरा ऊपर बैठाओ बैठाओ नहीं गे छोड़ ऊपर बैठा बैठाओ नहीं छोड़ कहलियौ छोड़ गे बे गे छोड़ गे शांत रह हम नहीं बैठो ऊपर हमें छियौ हमर बहुत अभी साथी सब है बुझली सब ऊपरे में बैठल है हमर जगह नहीं पर हम नीचे में बैठो ये के सब साथी छौ तोर गे। बहुत हम रखले छियौ बहुते साथी आयो गे के छी आइ में जे चूल्हा पर मछली तरैत रही हां आ बिलाई जे लऽ कऽ भागि गेलौ हां भाग गेलै तऽ रे के छलै हमही ने छलियौ नहीं तू ने छला हमही छलियौ बाजार खसुआ के एते हमही पुआ छलियै। तऽ मछली लेलियै रहे ओहो जे छै से देजरुआ बिलाई लऽ कऽ भागि गेलै गे छोड़ दही ने गे बिलाई छोड़ देना गे छोड़ देना हमर बेटी के जान बकैस दे के हम कथी बिलाई धागा नहि छियै हमही छियौ बिलाई के रूप में आयल छलै सुन हाँ। हम जाइ छी डॉक्टर के बजेने आबै छी बुझली अच्छा, सुनू ने यौ, एना नहि ठीक होतै तू केकरो बोला ले नहीं ठीक होतौ की डॉक्टर के नहीं बोलाओ तऽ अहाँ चल जाओ झाड़ी वन में जो अथी है भगता बाबा झर बाबा झर। हाँ झर झर हाँ। ओकरे अहाँ बोला के लोग आबो हमरा बेटी के भूत सब हट जेतै ये भूत छै भूत भूत धऽ लेने हाँ है हाँ बाप है नहीं छोड़बौ नहीं छोड़बौ गए? लऽ जाओ मारि के लऽ जाओ अभी तू एते पर देखैत रह हम बाबा के देखने आबै छौ आ जल्दी हम ओकरा बोले नहीं आबै छौ झर झर बाबा के रुक जो रुक जो जल्दी आबियो हे भगवान हाँ बाबा हाँ बाबा अरे बाबा हम देख लियो हमर बेटी के सब खून चूस लेतै कम देख लियो बाबा के देख एक लियो तऽ पहिले से हमर बेटी एते कमजोर छलै और कमजोर भऽ जेतै जे सोचलियै हमर बाप रे पूरा बाप। भऽ गेल नहीं छोड़बौ बौआ ए बौआ ए बाप की छा ए धाम की जा ए बौआ हाँ देखियो ना बाबा के है कौन एकरा की की धन हौ सब मालूम हौ तऽ बताइयो की धन हौ सब मालूम हौ हम सब कुछ जानै छी बाबा जाने छै तऽ जल्दी हटा दियो जल्दी बाबा छोड़ियो अंतरयामी छी हम बाबा अंतरयामी छी तऽ बाबा देखियो ना क्या छा तू गे हाँ बाबा बाबा अखने तऽ कहली हम अंतर्यामी छी तऽ एकरा से हम केला नहीं पूछै छियौ नहीं छोड़बौ बाबा के जल्दी बुचिया अरे तू क्या छा जल्दी बक जल्दी बक हाँ हाँ पूछियो बाबा कन्या कुमारी हूँ मैं पूरा तैयारी राजा आ आ डांस करे लगले ई की कर रहल बाबा गाना गा रहल है कन्या कुमारी हूँ मैं पूरी तैयारी राजा आ राजा आ जावा दिल ना लगे दिलदार तू मेरी गली आ जाना ए, मैथिली देखऽ वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहिले देखै ला चाहै छी तऽ हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू लाइक करू शेयर करू आ रोज देखैत रहू धन्यवाद बाबा सुन ओ बाबा जाना आ जाना आ जाना सुन ना भगता हाँ तू हमरा बेटी के भूत झाड़ेला कि दिल ना लगे हमरा गली आ जाना तू अंतराक्षी कथी खेल रहल छी कि भूत झाड़बी अरे हाँ ये बात के नहीं बुझ रहलियै हम हम बाबा छी अंतर्यामी ई है कन्या कुमारी आ एकरा नचा नचा क हाँ घुमा फिरा क बाबा हाँ गानो गाबै है भूत आय गीतो गबै है अरे बाबा के सामने रात आते के लोग आऊंगी मैं हाँ पानी पूरी खाऊंगी मैं हाँ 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 आ चोरी से आना धीरे से जाना बुढ़वा बुढ़िया रहता है यहाँ आके तू फंस मत जाना बस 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 बाबा बाबा ए बौआ ए पाप के छै ए धर्म की जय हाँ बाबा अब हट गेलै भूत। भूत अखन कहाँ हटलै हन? अखनी तऽ बकारे दऽ रहलै तहन तऽ हन। कहलियै बस बस, तब हटि गेलै ने। बस अखन कहाँ भेलै हन? बस तऽ अखन शुरुए होतै। अखनी पूरा बात बजलै हन कहाँ? हमरा कहे के मतलब ई है कि ई जे खुलेआम में घूमे ला चाहे है, तऽ तकरा किया ने घूमे दै छियै यहाँ सब? बाबा, हैं? केहन बात कहै छियै? खुलिया में केना घूमे देबै? बेटी हमर जर जवान है, कहीं ऊंच नीच भऽ जेतै तऽ हमर नाक कटि जायत, पगड़ी हमर नीचा भऽ जायत। ठीक हैं? कहै छथिन, हँ। तऽ ठीक। तू माय बेटी बाप के के मोरे बेटी- देबे? माय बाप के बेटी जे है, एगो अथी होइ है की बुझलियै? इतिहान असबी भूत एकरा बाबा, धो लेने हम कि ठीके रत्ती कहि रहल रत्ती के छथिन। खून चूस लेतौ। नहीं नहीं बाबा, जते जल्दी ते भूत हटा दियो। आई लड़की के जे हम पूरा दिव्य दृष्टि से देख रहलियै हन, हाँ, देखियो, की देखियो। समस्या है एकरा से सब हम हल कऽ देबै। चिंता नहीं करू। हाँ। लेकिन आइ के चलते यहाँ सबके जे है, अहाँ सबके जे है पोखरी में जाय पड़तै। पोखरी में हम की करबै बाबा? आय? पोखरी में? पोखरी में एहि कात से ओहि कात हेलैत जायब। 7 बेर हेल कऽ ओहि कात जेबै, 7 बेर हेल कऽ एहि कात एबै। बीच में से करियौटी माटि उखाड़ि कऽ, हाँ, आ हमरा सामने में लाबू। बाबा, बाबा, लेकिन हमरा तऽ तऽ हमर दूल्हा के हेलाबै छै हेलही तऽ नहि माटि, आबै। लेकिन हमरा हेलैये नहि आबै छै। ए, हमरा आँय? नहि हेले आबै है। आँय? बताइ छी अहाँ, आँय, अहाँके हेले एतै तऽ ई रहतै ऊपर में बैठल। हमरा नहि अहाँ हेलऽ। मट्टी उखाड़ि कऽ फेकबै, बेचारा काटि कऽ लेतै। आ यदि हिनका हेले ला एतै तऽ ई जे उखाड़ि उखाड़ि के देतै, अहाँ ऊपर में बैसल रहब। लेकिन दुनू आदमी के जाय पड़तै। दुनू आदमी साथ में जाकऽ मिट्टी लाबू। बाबा, बुझलहुँ? हम जाइ छै लऽ एबै, एकरा रहए दियौ। एते माय है ने, बेटी तऽ रहतै। नहीं नहीं, गलती भऽ जेतै। जखने देवता पितर के आराध कऽ बजेबै आ देखतै कि सामने में ओकर माय माय है। बैसल है, तऽ भागि जेतै। अच्छा, तऽ नहि छोड़तै? नहीं। तब चलू। चलू चलू, दुनू देखै छी। प्राणी जाओ। कोशिश आ हम करबै। तब तक जे है देवता पितर के आराधै छी। बाबा, हाँ। जब तक आइए के देखबै भूत के जल्दी हटा दे, हम आबै छी माटि लऽ कऽ। जल्दी आओ। चलू। चलू चलू चलू। हाय देवी के भगवान ती। ढोरवा। हाँ। केहन रहलो अपन सबके आइडिया? देखली? गे, कुछ के नहीं डर। आइडिया केहन रहलै? हाँ। तोहरे आइडिया तऽ ततेक फिट वाला छलै। आब आजादी से मिलबो करै छै ने। हाँ। एहन तऽ की करबो, महीना में 3 बेर 4 बेर भूत खेलबो। दुनू कहिया तऽ आ तोरा माय बाबू के भेज देलियो पोखरी में 7 बेर इधर से आ 7 बेर उधर से। ताले अपन सबके सारा खेले खत्म भऽ जेतै, तऽ आराम से होतै। की कहियौ गे, ई जे कोरोना बीमारी के चक्कर में जे कर्फ्यू लगा देने है, जे घर से निकले नहीं दे है लोग के। ओही दुआरे हमहूँ सोचलियै कि जेबो करबै बन बात तोरा से मिले तऽ केना जेबै की? हाँ। तऽ हम कते दिन से सोचे सोचे तऽ एगो अच्छा दिमाग लगलियो, जैसे अपना सब मिलियो लेलियै, कुछो के डरो नहीं है की। बाहर में जते पुलिस वाला मारतै, आ घर में तऽ माय बाप मिले नहीं दीतौ। बड़ नीक एगो बड़ आइडिया नीक आइडिया छलै। छलै अपना सबके। हाँ, आ कहले कि जे कैला फोन तन कैला नहीं करैत रहै छी तू जल्दी? फोन केना करियौ गे? पाइ कौड़ी के कोनो जे है अखन जे है आमदनी नहीं है, तऽ रिचार्ज कहाँ से करेबै मोबाइल में? बुझली, सीधे 150 के होइ है रिचार्ज। 150 के रिचार्ज होइ छै तऽ की भऽ गेलै? तू हमरा खातिर तू 150 रुपया नहीं खर्चा कऽ सकलियै? जे कमेबै तब ने। कमाइ धमाइ सब सरकार बंद कऽ देलकै, कहलकै घरे में रहो, तऽ हम की करियौ? हाँ, आ सुन ना, कहली कि रे केहन लगै छै अभी? तू तऽ एकदम ब्यूटीफुल लागै अभी सब छै। उतारि दे ना। गोरी तोहर चुनरी छौ चमकहुआ, जान मारो लिपस्टिक लहकहुआ। ये गोरी तोहर चुनरी छौ लहकहुआ, जान मारो लिपस्टिक चमकहुआ। टेड़े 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 टेड़े, रात के आऊंगा मैं, तुमको ले जाऊंगा मैं। चोरी से आना, चुपके से आना, अच्छी नहीं दिल लगी। अच्छा। मुझसे शादी करोगी? मुझसे शादी करोगी? रे बजार खसुआ, तू भागत मत। हाँ, यहाँ जमी समझ में जन्म के सोचा से आई के रे। तू भागत छी। साफ तो धो दे। भरवा छी। अरे बाप। मार बजार खसुआ। बाबा के नाटक कऽ के ई जे छै हमरा बेटी के तू आयल हन मिले ले? आँय? ई बजार खसुआ। कोनो बहाना काका, नहीं। ये छोड़िए। काका गोर लगै छी। बाबू छोड़ो, बाबू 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 बाबू, हम नहीं करबो बाबू। भूत के नाटक। आई काका गोर लगै छी। तोरा कते बेर मना तोरा के छलियो? हाय, आई लोग कते बेर मना के छले जे ई छोड़ा पिलुआ हाथ से नहीं भेट पड़ला, ई पिलुआ के चक्कर ई में। देखियो ने, ई भगत छियै, भगत। भगत के, भगत के। अमरो बाबू के मार के, के मार बाबू बाबू बाबू। तू केना केली? तोरा ओना लगा के फांसी लगा। ए बाप। ई देख त कल मुही के ज्यादा भूत तोरा पकड़ एक बात लाज शरम भेलै। ऐसे नहीं मिलो माई, ऐसे नहीं मिलो, ऐसे नहीं मिलो। कान पकड़ै छी। ऐसे कान नहीं पकड़, मिलो। उठ बैठ, कान पकड़, उठ बैठ, उठ बैठ, उठ बैठ, चल उठ बैठ। जल्दी उठ बैठ कर, उठ बैठ कर, ई तोड़ कर दो जल्दी। उठ बैठ कर। चल आ। आई के बाद नहीं मिलो माई के, छोड़ दे। मुर्गा बन, मुर्गा बन। लोक बाप के मुर्गा बन। पगड़ी ऊंचा करे छै मुर्गा आ बन। तू जे छै से नीचा करही। आइ छोड़ी, मुर्गा मुर्गा बन के कल मुही तू नाक कान हमर कटा दे लागे। कटा करे छै। नाक कान कटा दे, फारस धर एहिपर वजन चाबू। दियौ। आ त मरल पर रहबे त नहीं छोड़बे। रुक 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 रुक, दाबू दाबू कट, दाबू दाबू कर। के माई के नहीं मारे कि माई फाइस से भी मर जाता, कुछ हो जाता के माई के जाने जाने यहाँ भाग नहीं। जो यहाँ से चल। हगा गेल, हगा गेल। कथी के महकाबे, बाप रे बाप। मारलक त सटका नहीं खींच कर हमरा हगा गेल। हयो जाय कत छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।